लागै छी सब गोटाके। अहाँ सबके स्वागत है अहाँके अपन चैनल मौसे माटीमे। अब तक जे वीडियो बनेलहुँ हेँ, नया शुरुआत छै तऽ किछु ने किछु गड़बड़ भऽ रहल छै। जेना काल्हिके वीडियो हम सोचलियै रहए लम्बा वीडियो होतै, लेकिन याद राखिके किछु बाजल नहि जा सकै छै। नया नया शुरुआत छै तऽ ई गलती होइ छै। तऽ आइ हमे ई किछु स्क्रिप्ट लऽ के एलियै। आइ हमे चर्चा करब राजा जनकके दरबारके बारेमे। राजा जनकके समयमे जे मिथिला रहै ओकर चर्चा करब। राजा जनक ओ शासक छलाह जे सिंहासन पर बैठल अहंकारसँ मुक्त रहै। इएह चलते ओ राजा राजऋषि कहलखिन। राजा जनकके टाइममे ओ सत्तासँ पहिले ज्ञानके रखलखिन। आजकलके जमानामे की होइ छै कि लोक सत्ताके आगे रखै छै, लेकिन राजा जनक की करलखिन रहए कि सत्तासँ पहिले ज्ञानके आगे रखलखिन रहए आओर ज्ञानसँ पहिले विचार। तऽ ओ ई सबके जादा बल देलखिन रहए। ठीक है, हुनका लिए तलवारसँ जादा ताकत विचारके रहै। यहाँ डरसँ नहि, धर्म आ न्यायसँ शासन चलैत रहै, जे बतबै छै कि ओ जमानामे कतेक बढ़िआँ रहै अपन मिथिला। राजा जनकके दरबारमे सिर्फ राजकाज ही नहि चलैत रहै। यहाँ दरबारमे ऋषि मुनि खुला प्रश्न करैत रहै, जे हमे काल्हिओके वीडियोमे बतेलहुँ रहै कि राजा जनकके दरबारमे लोग, जनता, प्रजा सब आबिके राजासँ प्रश्न कऽ सकैत रहै, जे चीज राजा जनक, फेर अंग्रेजी यूज करब, एलाउ केने रहथिन। ठीक है, राजा जनक खुद प्रश्न सुनैत छलाह, उत्तर खोजैत छलाह, आ तब जाकऽ उत्तर नहि मिलैत रहै तऽ ओकरा स्वीकार करैत रहै कि हँ ई चीज नहि मिल। इएह सब कारण छै कि मिथिला ज्ञानके भूमि कहलक। यहाँ राजा जनक महान ऋषि याज्ञवल्क्यके आदर करैत छलाह। याज्ञवल्क्यके सङ्ग आत्मा, ब्रह्म आ सत्य पर गम्भीर संवाद होइत रहै। यही संवाद समसँ उपनिषद जकाँ महान विचार जन्म लेलक। ई शासन ज्ञानके संरक्षण आ विस्तारके उदाहरण छल। राजा जनकके शासनमे न्याय अन्धा नहि छलै। हुनका समय न्याय अन्धा नहि छलै, न्याय धर्म आधारित रहै, धर्म धर्म आधारित रहै। अब धर्म की छै? ठीक है, धर्म कर्म प्रधान धर्मके बात भऽ रहल छै। वहाँ कोइ छोट बड़ नहि रहै, सब धर्मके नजर रखिके वहाँ फैसला करल जाइत रहै। राजा स्वयं न्याय प्रक्रियाके जिम्मेदारी लैत लैत छलाह। दण्डके उद्देश्य डरके पैदा करय नहि, बल्कि समाजके संतुलन रखैके कारण होइत रहै।